मास्टर किया नहि एलै? प्रणाम सर। प्रणाम प्रणाम। आइ एते लेट किया भए गेलै सर? एकेटा काम रहै छै, एकेठना पढ़बै छै ट्यूशन। आब एक एक विद्यार्थीके पढ़बै छियै, कोनो दू चारि गोटाके पढ़बै छियै। अच्छा, मम्मी आ मम्मी आ भाइजी आरके घरे किया नहि छै? काम से गेल छै बाहर। अच्छा, ठीक छै। तऽ उसका विषय कोन पढ़ैके विचार केने छी? नेपाली। नेपाली। लेकिन हे बाप रे, की कहब, एहि बीचमे गेलियै संजोग हॉलमे फिल्म देखै लए। जी सर। से तेहन बढ़िआँ फिल्म लगल छलै। कोन फिल्म सर? दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे। से देखे ओहिमे हीरोइन के रोल रहे, पूछबे नहि करू, बाप रे, की रोल कसना छै, मन नहि कहै छै अखनी तक नजरे पर छै। छोड़ू ने सर, पढ़ाबू ने। पढ़े लए तऽ पढ़बे नहि करबै, गेल छियै तऽ पढ़ेबे नहि करबै, एक घंटा समय ओहिना बिततै। लेकिन मानऽ पड़त, फिल्म लगलै देखै, फिल्म छलै ओ एकदम मनमे जेना बैठ गेलियै, पूरे कहानी जेना सेटे भए गेल, तते सुन्दर लगल। पढ़ू ने सर। लिअ, ठीक छै, लिखू। लिअ, लिखू। कथी लिखबै सर? नेपालीय विषय तऽ हम पढ़बै छी ने, एक घंटाके समय दै छियै। हमरा तऽ बड़ी परेशान दै छै, हर जगह पढ़बऽ पड़ै छै। 25टा विद्यार्थी पकड़ाना छी, ककरो नाइटमे पढ़बै छियै, ककरो डेमे पढ़बै छियै, फुर्सत होइ। अच्छा, विषय नेपालीय लिखू। आ लिखू छुपा रुस्तम, बड़ी सुन्दर फिल्मके नाम छियै। देखैमे लगैए लास्टमे जा करके महसूस होइए छुपा रुस्तम बने को के हो, ई बादमे था भेटै छै। छुपा रुस्तम, ई कथी लिखा रहल छी सर? फिल्मके नाम छियै। नेपाली विषय में पढ़ि रहल छी सर? हँ हँ, नेपालीय विषयमे छियै। नेपाली विषय में कतऽ छै छुपा रुस्तम सर? हमरो दिमाग छै ने से काम नहि कए रहल छै अभी। की करबै, हमरा घरो परिवारके टेंशन कनि सम्हारऽ पड़ैए। हमरा तऽ मूड नहि काम कए रहल यऽ। खैर बात, आओर लिखू। की लिखिए सर? मैंने दिल तुम्ही को दिया है, से लिखू। नेपालीय विषय छी। सर, अहाँके आइ मूड ठीक नहीं है, जाओ घर। की भेल छै? मैंने दिल तुम्ही को दिया, ई फिल्म के नाम छियै। फिल्म एकर मतलब यहाँ खूब देखै छियै? देखै छियै तऽ तब टीवी ने छै। जे चीज लिखबै छियै से चीज तुरंत यहाँ कहि दै छियै। तऽ टीवी छै तऽ नहि देखबै सर? ओहूमे तऽ प्यार मोहब्बत के कहानी रहै छै ने। यहाँ पर ओहि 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 बात पर यहाँ ध्यान नहि दै छै। प्यार मोहब्बत बात पर निठा रहै छै, फिल्मे देखबे टा खाली करै छै, विचार नहि करै छै। छुपा रुस्तममे केहन कहानी छै, मैंने प्यार तुम्ही को किया है, ओहिमे केहन कहानी छै। हमर लिए तऽ सर, आइ अहाँके मूड ठीक नहि यऽ, हम काल्हि आयब की सर? जाइ छी की सर? ठीक छै, ठीक छै, लिए चल। की भए गेलै मूडमे, की ने की सवार भए गेल छै। सुनाइ देलकै, अन्दाज लगै छै गेट खोललकै, आबि रहल छै। ए, ठीके बात छै। नमस्ते सर। नमस्ते नमस्ते। बाप रे, लेट किया कऽ देलियै अपने? सर, मैंने प्यार तुम्ही से किया फिल्म देखे गेलियै सर। देखै लए गेल रहियै? हाँ। बाप रे बाप, ए यहाँ खातिर तऽ हम एकटा दूटा ट्यूशनो छोड़ि कऽ सवेरेसँ बैठल छी इंतजारमे जे कखनी एतै। कनि लगमे घुसै कहियौ ने। और कहू, अपन हालचाल केना की यऽ? सब ठीक छै सर। सब ठीक छै। मैंने प्यार तुम्हें से किया से फिल्म गेलियै देखै लए? जी सर। ओहिमे बढ़िएँ सीन सब छलै। बहुते बढ़िया लव स्टोरी रहे सर। हाँ, लव स्टोरी। हाँ। यहाँ देखलियै तऽ ओहिके बारेमे कुछ छल फल केलियै कि नहि केलियै? कथी छल फल करबै सर? कोनो मनमे एहन होइ छै जिज्ञासा, हमहूँ लव करी कि नहि करी, फलना चिलना, हमहूँ दिन राति यहाँ लए आबै छियै पढ़बै लए, हमरो बारेमे कुछ सोचलियै कि नहि सोचलियै? ओ सब हम नहि सोचलियै सर। ई सब ने सर, पढ़ाई के बाद सोचबै। अखनी एना एंजॉय के लागि गेल रहियै साथी सब जरे। सोचबो करू, कुछ दिमागो पर दियौ, पढ़बो करू, तब ने हेतै। आ एकेटा चीज करैत रहबै तऽ नहि ने हेतै। पढ़बो करू आ गढ़बो करू। सर, अहाँके तो उल्टा गुस्सा ना रहे हमरा पे? उल्टा हमरा इएह शिक्षा दै छियै हैं? शिक्षा नहि, हम अपनो बारेमे सोचऽ पड़तै ने, हमरो ने भए गेल छै उमर। हम तऽ अहाँके उमर के नहि ने छी सर। एक रति छोट नम्हर चलै छै, लेडीज एकदम ठीक ठीके रहै छै, 2 बरस कमो रहै छै तबो ठीके, कोनो जरूरी नहि छै बरबरमे होना चाही। हमहूँ अहाँ जकाँ सर बनि जेबै ने सर, मिस बनि जेबै तब सोचबै। हे, लेकिन हम एकटा बात कहै छी, यहाँ से हम बहुत माया करै छियै, बहुत प्रेम करै छियै यहाँ से, लेकिन हम कह नहि सकै छलियै। बहुत दिनसँ मनमे रहै जे कहबै। यहाँके देखै छियै ने तऽ हमरा भरि राति रातिके नींद नहि होइत रहै। कथी कहै लए चाहै छियै अहाँ सर? अहाँ खुलि कऽ बजू ने। खोलिए कऽ कहै लए चाहै छियै। जी सर। हमरो तऽ मनमे वएह आत्मामे विश्वास छै जे हम खोलि कऽ कहबै जे केना की छै, एहि दुविधासँ हटि जाय निठा हे। हँ हँ, कहू तऽ। हे, हम यहाँसँ बहुत बहुत प्रेम करै छी, यानी कि यहाँ बगैर हम बहुत मुश्किल छै जीवन काटना। हमरा बारेमे कुछ सोचलियै यहाँ? अखनी पढ़बै ने सर, ओकर बाद सर। पढ़नाइ लिखनाइ तऽ सब दिना छै। आइ तऽ यहाँ पढ़बै नहि, आइ हमरे बातके जवाब देबै। पढ़ै लए तऽ काल्हिओ पढ़बै। तऽ काल्हि अहाँ हमरा के हेबै तऽ यहाँ पढ़ल लिखल नहि छियै, एना छियै, ओना छियै कहबै तऽ? कुछ नहि कहबै। हमरा संगे जेबै, हमरा संगे विवाह करऽ पड़तै, हमरा संगे रहऽ पड़तै। सब पढ़ाइ हम ओहिठिना पढ़ा देब, ई हम यहाँके वचनबद्ध छी, वादा करै छी यहाँ। हम सोचि के कहब की सर? सोचबै नहि, सोचैके समय आब नहि छै। आब ओहिसँ ऊपर भागि गेल, बहुत ऊपर भागि गेल छै। आब हमरा राति राति भर नींद नहि होइए। देखै छियै, आँखि लाल तेज छै पूरा। भरि राति जगले रहै छियै, अहाँके याद करैत रहै छियै। अच्छा, प्रणाम सर, हम काल्हि आयब की सर? आइ हमर दिमाग काम नहि कर रहल छै। जाइ छी जाओ। सर। हे, खूब बढ़िया से हमरा बारे में सोचऽ। जी सर। सोचै में कमी नहि करबै। जी सर। खाय लए कनि कमे खायब, नहि कोनो दिक्कत छै, लेकिन सोचै में कमी नहि करब। आइ लेट भए गेलै ओकरा फेर आबैमे। फेर 15 मिनट पहिले आबि कऽ बैठल छियै। टाइमो बहुत बेसिए भए गेलै, अखनी तक नहि एलै। आइ तऽ लास्ट एंड the fast, यही पार कि वही पार। आइ मानै वाला मे से नहि छियै। आ एक रति सिग्नल मिल जेतै, हम तुरत एहिठाम उड़िए जेबै दुनू गोरा। टाइम भऽ गेलै, एखन तकमे आबि जाना चाही। लेटे भए गेलै 10 मिनट जँ कम नहि छै। अखनी तक नहि एलै। आइ यऽ नहि कि ओ नहि, आइ दुइटामे एकटा भेनाइए छै। प्रणाम सर। ए, आबि गेलियै? या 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 जी या सर। लेट क्या कए दै छै? आइ 2-3 दिनसँ यहाँ लेट आबै छियै। की कहब सर, अहाँके बात जहिया से सुनू ने सर, खाली फिल्म देखैके मन करै छै, प्रेम वाला फिल्म। ए, आ यानी कि हम जे कहलियै ओहि बातके अवसर भए गेलियै यहाँ। जी सर। बाप रे, तब तऽ हमर काम कए देलकै हमरा तऽ। तब तऽ ठीके ठीक छै, नहि कोनो बात। तऽ निर्णय कोनो बात तऽ केलियै कि नहि केलियै? पास केलियै कि नहि केलियै? केलियै सर। तब केना हमर करबै? तरफ से ओके छै। ओके छै? जी सर। लिअ दे, तब जाय पड़तै। तब की सोचलियै? सोचलियै की सर, बियाह करे पड़तै। हमर मम्मी पापा तऽ अहाँके नहि देत। नहि नहि नहि, ओ बात नहि सोचू। बियाह तऽ हेबे करतै, 10 दिन आगू पाछू, 6 महीना आगू पाछू, चाहे साल भरि आगू पाछू। एहि साल नहि हेतै तऽ ओहू साल बियाह तऽ हेबे करतै। तत्काल प्रेमके सम्बन्ध जे छै से ओ अपन होबैके चाही। आ बियाहके बात अखन छोड़ू। नहीं सर, और मम्मी पापा सिखेने छै ककरो साथे नहीं भागले, भागिए तऽ बिहे करके। तऽ एकला हम बिहे करके जाब, एना नहीं जाब हम। आब तऽ हमरा लाचार कए देलकै, मजबूर कए देलकै। आब तऽ हमरा किछु ने किछु तऽ करऽ पड़त। अच्छा, ठीक छै, लिअ, चलू चलू चलू, चलिए जेबै, भागिए जेबै दुनू गोरा। लेकिन साथे? हँ, मन चलू, नहि रहै। चलू। लेकिन आब कहै छियै तऽ आब की करबै? या या, दुआर पर नहि ने यऽ कोइ? नहीं छै। चल, कते पढ़ैत लिखैत रह, जो सिम मने सो सिम हमरा जान मारैत रहै। ए लाची रे, कोनो घर की रे? गे, ला रे, खाना साना खाइ ला रे। अरे, खाना साना खाइ लए तऽ देबो। आ छौड़ी कतऽ गेलै रे? कतऽ गेलै? पढ़ै लए गेल छलो ने भोर भोर। तऽ हम तऽ एक घंटा से बैठल छियै तऽ देखबे ने करै छै केकरो। पढ़ि के नहि लगे? नहि। रह, फोन करै छी मास्टर बाबा। हेलो के हँ ओ मास्टरके माँ छी अपने हँ ए गे कहै छै मास्टरो ने भोरसँ छै घर घर पर नहि गेल छै अरे तऽ देखी ले ने रे कतऽ देखबी कतऽ देखबी तू पता लगबी तू ने हम तोरा लगेबै कहियो जे हम नहि पढ़ेबै छोड़ी के तऽ घुरि घुरि के रे सभक बेटी पढ़ै छै सभक बेटी पढ़ै छै ओकरा भनसा भात करे लए सिखेबी से नहि छौ आब पढ़बे पर ध्यान देली अरे तऽ आइ काल्हि तऽ जमाना आयल छै पढ़बे के तऽ नहि पढ़ेबी जमाना आयल छै पढ़े के तऽ पढ़बे माने केना हेतौ आबे अपने छौड़ी छै ने मास्टर छै ओकरा पता लगा ने कतऽ छै पता लगा पता लगा कहै छी आब तू बुझलिए जे एकर परिणाम की हेतै ने मास्टरो ने छै अपना घर पर आ नहि अथी तोरा कहि देलियौ बार बार जे गे माय एहन काम नहि कर पढ़बै लिखबै के दुनिया नहि छै आइ काल्हि रो छै रो जो तू रे बड़ तू रिसक रे हमरा छौ तोरा तऽ बाते ने तू बुझैत रहै छी पढ़ा पढ़ा जमाना पड़े कतऽ से कतऽ गेलै तब जमाना गेलै कतऽ से कतऽ आब देखैत रही तू बुझैत रह तू जमाना हैया कतऽ से कतऽ गेलै तोरे जतऽ पड़तो हमरो जतऽ पारतै रो ला न चुपचाप ताकि कते फल्ला के बेटी आ फल्ला के बहिन मास्टरे संगे चलि गेलै से कहू दुनिया में बहुत होइ छै तऽ एहिना होइ छै तऽ देखै छी ने केना केना होइ छै तऽ ला ने तू घरे घरे से ताकि कऽ नहीं, ठीक छै लेकिन ई सब बात जे छै ने ई पढ़बै लिखै वाला ध्यान से हम निकालिए दै बेटा बेटी है बेटा है तऽ पढ़बै बेटी के नहि पढ़बै छियै तऽ दुनिया नहि जमाना की बीतै छै नहि देखै छी तऽ नहि जब पढ़ेबी तऽ हर चीज केना मोबाइल पर हर चीज मोबाइल पर कंटेक्ट पर की भेलै 15 दिन 20 दिन में मास्टर के पहिले पहिले से हमर चरित्र हमरा गड़बड़ बुझा पड़ै छलै रो पैसा लेथिन तऽ तू हमरा मारि कऽ रुसि कऽ फूलि कऽ लए लै छी रो तऽ करबही की आ तब कहै छी जे देबही ने एकरा ओ चीज देबही ने ओकरा हे ओ चीज नहि देबही ओकरा आ तब हमरे अफसोस सामान ले दै में ठीक छै मोबाइल कीन दै लए कहलियो तऽ ओ कीन देली ठीक छै लेकिन ई बात मास्टर जहिये से आबै छै पढ़ेबै लए तहिये से हमर जे छै ने कने के दिमाग जे छै से हमर लागि रहल छै दोसरे बात आब जो तू ताकिए हेरो कथी लए हमरा आके जान मारे छी जो ने बौआ तू ताकि ला ल तऽ ठीक छै हम जाइ छियौ ताबत तू अखनी खाना लगा के राख हम एक घंटा में फोन तोन कए के चार वर्ष आबै छियै यदि आइ नहि भेटलै तब तू बुझिए साँझमे की करै छै गौ बाप गौ की केलकौ नहि केलकौ गौ गौ हमर बेटियो एहन होइ छै हे भगवान एहन नहि देखने रहियै परमात्मा एहन नहि देखने रहियै हम कहियो नहि एहन देखने रहियै बेटा बेटी कपार माथा खाए कऽ रहि जाइ छै।